हमर प्रिय देशवासी लोकनि, नमस्कार। आइ 26 जनवरी अछि। गणतंत्र पर्वक बहुत रास शुभकामना। 2020 केर ई प्रथम मोनक बातक मिलन थिक। एहि बरखक सेहो ई पहिल कार्यक्रम अछि। एहि दशकक सेहो ई पहिल कार्यक्रम थिक। मित्र लोकनि, एहि बेर गणतंत्र दिवस समारोहक कारणे अहाँसँ मोनक बात ओकर समयमे परिवर्तन करब उचित लागल आ तेँ एकटा फराक समय निर्धारित कऽ कऽ अहाँसँ मोनक बात कऽ रहल छी। मित्र लोकनि, दिन बदलैत अछि, सप्ताह बदलि जाइत अछि, मास सेहो बदलैत अछि, साल बदलि जाइत अछि, मुदा भारतक लोक सभक उछाह आ हमहूँ किछु कम नहि छी। हमहूँ किछु कऽ कऽ रहब। Can do, ई can do केर भाव संकल्प बनैत अभरि रहल अछि। देश आ समाजक लेल किछु करबाक भाव प्रत्येक दिन पहिनेसँ बेसी मजगूत भेल जाइत अछि। मित्र लोकनि, मोनक बात केर मंच पर हमसभ एक बेर फेर जमा भेलहुँ अछि नव नव विषय सब पर चर्च करबा लेल आ देशवासी लोकनिक नव नव उपलब्धि सबकेँ सेलिब्रेट करबा लेल, भारतकेँ सेलिब्रेट करबाक लेल। मोनक बात शेयरिंग, लर्निंग आ ग्रोइंग टुगेदर केर एकटा नीक आ सहज प्लेटफॉर्म बनि गेल अछि। प्रत्येक मास हजारक हजार संख्या मे लोक अपन सुझाव, अपन प्रयास, अपन अनुभव शेयर करैत छथि। ओहिमे सँ समाजकेँ प्रेरणा भेटय, एहन किछु बात सभ, लोक सभकेँ असाधारण प्रयास सभ पर हमरा चर्च करबाक अवसर भेटैत अछि। केओ कऽ कऽ देखौलनि अछि तऽ की हमहूँ कऽ सकैत छी? की ओहि प्रयोगकेँ सम्पूर्ण देश भरिमे दोहरा कऽ एकटा पैघ परिवर्तन आनि सकैत छी? की ओकरा समाजक एगोट सहज आदतिक रूपमे विकसित कऽ ओहि परिवर्तनकेँ स्थायी कऽ सकैत छी? एहने सन किछु प्रश्न सभक उत्तर ताकैत ताकैत प्रत्येक मास मोनक बातमे किछु अपील, किछु आह्वान, किछु कऽ देखेबाक संकल्प सभक क्रम चलि पड़ैत अछि। पिछला किछु बरख सभसँ हम कतेको छोट छोट संकल्प नेने हैब, जेना no to single use plastic, khadi आ लोकल खरीद केर बात होय, स्वच्छता केर बात हो, बेटी सभक सम्मान आ गर्वक चर्च हो, लेस कैश इकोनॉमी केर ई नव पक्ष, ओकरा बल देबाक हो। एहन बहुत रास संकल्प सभक जन्म हमर एहि हल्लुक फुल्लुक मोनक बात सभसँ भेल अछि आ ओकरा बल सेहो अहीं सब देलहुँ अछि। हमरा एगोट बहुते प्रिय पत्र भेटल अछि बिहारक श्रीमान शैलेश केर। ओना तऽ एखन ओ बिहारमे नहि रहैत छथि। ओ जनतब देलनि जे ओ दिल्लीमे रहि कोनो एनजीओ मे काज करैत छथि। श्रीमान शैलेश जी लिखने छथि, मोदी जी, अहाँ प्रत्येक मोनक बातमे किछु अपील करैत छी। हम ओहिमे सँ कतेको चीज सभकेँ केलहुँ अछि। एहि जाड़मे हम लोक सभक घर सभमे सँ वस्त्र जमा कऽ कऽ जरूरतमंद लोक सभकेँ बँटलहुँ अछि। हम मोनक बातसँ लऽ कऽ कतेको चीज सभ केनाइ आरम्भ केलहुँ अछि। मुदा फेर शनैः शनैः किछु हम बिसरि गेलहुँ आ किछु चीज सभ छूटि गेल। हम एहि नव बरख पर एकटा मोनक बात पर चार्टर बनेलहुँ अछि, जाहिमे एहि सभ वस्तु सभक एकटा लिस्ट बना देलहुँ अछि। जेना लोक नव बरख पर न्यू ईयर रिजोल्यूशंस बनबै छथि, मोदी जी, ई हमर नव बरखक सोशल रिजोल्यूशन थिक। हमरा लगैत अछि जे ई सभ छोट छोट वस्तु अछि, मुदा पैघ परिवर्तन आनि सकैत अछि। की अहाँ एहि चार्टर पर अपन ऑटोग्राफ दऽ कऽ हमरा आपस पठा सकैत छी? शैलेश जी, अहाँकेँ बहुत बहुत अभिनंदन आ शुभकामना। अहाँक नव बरखक रिजोल्यूशन लेल मोनक बात चार्टर ई बहुते इनोवेटिव अछि। हम अपना दिससँ शुभकामना लिख कऽ एकरा अवश्य आपस पठायब। मित्र लोकनि, एहि मोनक बात चार्टरकेँ जखन हम पढ़ि रहल छलहुँ तखन हमरो आश्चर्य भेल जे एतेक रास बात सभ अछि, एतेक रास हैशटैग्स अछि आ हमसभ मिल कऽ बहुत रास प्रयास सेहो केलहुँ अछि। कखनो हम संदेश टू सोल्जर्स केर संग अपन जवान सभसँ भावात्मक रूपसँ आ मजगूतीसँ जुड़बाक अभियान चलेलहुँ। Khadi for nation, khadi for fashion केर संग खादीक बिक्रीकेँ नव मुकाम पर पहुँचेलहुँ। बाय लोकल केर मंत्र अपनेलहुँ। हम फिट तऽ इंडिया फिटसँ फिटनेसक प्रति जागरूकता बढ़ेलहुँ। माय क्लीन इंडिया वा स्टैच्यू क्लीनिंग केर प्रयास सभसँ स्वच्छताकेँ मास मूवमेंट बनेलहुँ। Hashtag no to drugs, hashtag Bharat की Lakshmi, hashtag self for society, hashtag stress free exam, hashtag Suraksha Bandhan, hashtag digital economy, hashtag road safety. ओहो हो, अनगनती अछि। शैलेश जी, अहाँक मोनक बातक चार्टर देखि अनुभव भेल ई लिस्ट सत्ते बहुत नमहर अछि। आउ एहि यात्राकेँ कंटिन्यू करी। एहि मोनक बात चार्टर मे सँ अपन रुचिक कोनो काज सँ जुड़ी, हैशटैग यूज कऽ कऽ सभक संग गर्वसँ अपन कंट्रीब्यूशनकेँ शेयर करी। मित्र लोकनिकेँ, परिवारकेँ आ सभकेँ मोटिवेट करी। जखन प्रत्येक भारतवासी एक डेग चलैत अछि तऽ हमर भारतवर्ष 130 करोड़ डेग आगाँ बढ़बैत अछि। तें चरैवेति चरैवेति चरैवेति, चलैत रहू चलैत रहू चलैत रहू केर मंत्र नेने अपन प्रयास करैत रही। हमर प्रिय देशवासी लोकनि, हम मोनक बात चार्टर के संबंध में बात केलहुँ। स्वच्छताक बाद जनभागीदारीक भावना, पार्टिसिपेटिव स्पिरिट आइ एकटा आर क्षेत्र में गतिसँ बढ़ि रहल अछि आ ओ थिक जल संरक्षण। जल संरक्षण लेल अनेक व्यापक आ इनोवेटिव प्रयास देशक प्रत्येक कोन में चलि रहल अछि। हमरा ई कहैत अत्यंत प्रसन्नता भऽ रहल अछि जे पछिला मानसूनक समय आरंभ कयल ई जल शक्ति अभियान जनभागीदारीसँ अत्यधिक सफलता दिस आगाँ बढ़ि रहल अछि। विशाल संख्या में तालाब सभक, पोखरि आदि सभक निर्माण कयल गेल। सबसँ पैघ गप ई अछि जे एहि अभियान में समाजक प्रत्येक स्तरक लोक सभ अपन योगदान देलनि। आब राजस्थानक झालोर जिले के देख लिअ। एतुका 2 गोट ऐतिहासिक बावड़िया कूड़ा आ गंदा पानिक भंडार बनि गेल छल। फेर की छलै, भद्रायु आ थानवाला पंचायतक सैकड़ों लोक सब जल शक्ति अभियान के अंतर्गत एकरा पुनर्जीवित करबाक बीड़ा उठौलनि। बरखा सँ पहिने ही ई सब एहि बावड़ी सब में जमा भेल गंदा पानि, कूड़ा आ थाल के साफ करबा में जुटि गेला। एहि अभियान लेल केओ श्रमदान केलनि तऽ केओ धनक दान आ एकरे परिणाम अछि जे ई बावड़ी सब आइ ओतुका जीवन रेखा बनि गेल अछि। किछु एहने सन कथा अछि उत्तर प्रदेशक बाराबंकीक। एतय 43 हेक्टेयर क्षेत्र में पसरल सराही झील अपन अंतिम सांस गिन रहल छल, मुदा ग्रामीण सब अपन संकल्प शक्ति सँ एहि में नव जान दऽ देलनि। एतेक पैघ मिशनक बाट में ई लोकनि कोनो कमी के नहि ठाढ़ होमय देलनि। एकक बाद एक कतेको गाम आपस में जुड़ैत चल गेल। ई सब झीलक चारू कात 1 मीटर ऊंच तटबंध बना देलनि। आब झील पानि सँ लबालब अछि आ आसपासक वातावरण पक्षीक कलरव सँ गूंजि रहल अछि। उत्तराखंडक अल्मोड़ा हल्द्वानी हाईवे सँ सटल सुनियाकोट गाम सँ सेहो जनभागीदारीक एकटा एहने सन उदाहरण सोझाँ आयल अछि। गामक लोक सब जल संकट सँ उबरबाक हेतु स्वयं गाम धरि पानि अनबाक संकल्प लेलनि। फेर की छल, लोक सब आपस में पाइ जमा केलनि, योजना बनल, श्रमदान भेल आ प्रायः 1 किलोमीटर दूर सँ गाम धरि पाइप बिछाओल गेल, पंपिंग स्टेशन लगाओल गेल आ फेर देखैत देखैत 2 दशक पुरान समस्या सदा सदाक लेल समाप्त भऽ गेल। ओतहि तमिलनाडु सँ बोरवेल के रेन वाटर हार्वेस्टिंग के माध्यम बनेबाक बहुत इनोवेटिव आइडिया सोझाँ आयल अछि। देश भरि में जल संरक्षण सँ जुड़ल एहन अनगनती कथा सब अछि जे न्यू इंडिया के संकल्प सबके बल दऽ रहल अछि। आइ हमर जल शक्ति चैंपियंस केर कथा सब सुनबा लेल संपूर्ण देश उत्सुक अछि। हमरा अहाँ सँ अनुरोध अछि जे जल संचय आ जल संरक्षण पर कयल गेल अपन स्वयंक वा अपन आसपास भऽ रहल प्रयास सभक कथा सब, फोटो आ वीडियो हैशटैग जल शक्ति फॉर इंडिया ओहि पर अवश्य शेयर करी। हमर प्रिय देशवासी लोकनि आ विशेष कऽ हमर युवा मित्र लोकनि, आइ मोनक बात केर माध्यम सँ हम असमक सरकार आ असमक लोक सबकेँ खेलो इंडिया केर सनगर मेजबानीक लेल बहुत बहुत बधाई दैत छी। संगी लोकनि, 22 जनवरीए केँ गुवाहाटी मे तेसर खेलो इंडिया गेम्स केर समापन भेल अछि। एहिमे विभिन्न राज्यक लगभग 6000 खिलाड़ी भाग लेलनि। अहाँकेँ ई जानि कऽ आश्चर्य हैत जे खेलक एहि महोत्सवक भीतर 80 रिकॉर्ड टूटल आ हमरा गर्व अछि जे एहिमे सँ 56 रिकॉर्ड तोड़बाक काज हमरा लोकनिक बेटी सब केलनि अछि। ई सिद्धि बेटी सभक नाम भेल अछि। हम सभ विजेता लोकनिक संग एहिमे भाग लेबऽ वाला सभ प्रतिभागी लोकनिकेँ बधाई दैत छियनि। संगहि खेलो इंडिया गेम्स केर सफल आयोजन लेल एहिसँ जुड़ल प्रत्येक लोक सबकेँ, प्रशिक्षक लोकनिकेँ आ तकनीकी अधिकारी लोकनिक आभार व्यक्त करैत छी। ई हमरा सभ लेल बहुते सुखद अछि जे बरखे बरख खेलो इंडिया गेम्स मे खिलाड़ी सभक भागीदारी बढ़ि रहल अछि। ई बतबैत अछि जे स्कूली स्तर पर बच्चा सभ मे स्पोर्ट्सक प्रति झुकाव कतेक बढ़ि रहल अछि। हम अहाँकेँ बतबऽ चाहैत छी जे 2018 मे जखन खेलो इंडिया गेम्स केर आरंभ भेल छल तखन एहिमे 3500 खिलाड़ी भाग लेने छलाह, मुदा मात्र 3 बरख मे खिलाड़ी लोकनिक संख्या 6000 सँ बेसी भऽ गेल अछि, माने लगभग लगभग दुगुना। एतबे नहि, मात्र 3 बरख मे खेलो इंडिया गेम्स के माध्यम सँ 3200 प्रतिभाशाली बच्चा सब उभरि कऽ सोझाँ अयला अछि। एहिमे सँ कतेको बच्चा एहन छथि जे अभाव आ गरीबीक मध्य पलल बढ़ल छथि। खेलो इंडिया गेम्स मे सम्मिलित होबय वाला बच्चा सब आ हुनक माता पिताक धैर्य आ दृढ़ संकल्पक खिस्सा सब एहन अछि जे प्रत्येक हिंदुस्तानी केँ प्रेरणा देत। आब गुवाहाटीक पूर्णिमा मंडले केँ लऽ लिअ। ओ स्वयं गुवाहाटी नगर निगम मे एकटा सफाई कर्मचारी छथि, मुदा हुनक बेटी मालविका जतऽ फुटबॉल मे दम देखौलनि, ओतहि हुनक एकटा बेटा सुजीत खो-खो मे, तऽ दोसर बेटा प्रदीप हॉकी मे असमक प्रतिनिधित्व कयलनि। किछु एहने गौरव सँ भरि देबऽ वाला खिस्सा तमिलनाडुक योगानंथनक अछि। ओ स्वयं तऽ तमिलनाडु मे बीड़ी बनेबाक काज करैत छथि, मुदा हुनक बेटी पूर्णाश्री वेट लिफ्टिंग केर गोल्ड मेडल प्राप्त कऽ सभक हृदय जीत लेलनि। जखन हम डेविड बेकहमक नाम लेब तऽ अहाँ सब कहब प्रसिद्ध इंटरनेशनल फुटबॉलर, मुदा आब अपनो लग एकटा डेविड बेकहम अछि आ ओ गुवाहाटी यूथ गेम्स मे स्वर्ण पदक जितलनि अछि। ओहो साइकिलिंग स्पर्धाक 200 मीटरक स्प्रिंट इवेंट मे। किछु समय हम जखन अंडमान निकोबार गेल छलहुँ, कार निकोबार द्वीपक रहऽ वाला डेविडक माथ सँ नेनपने मे माय बाबूक हाथ हटि गेल छलनि। कक्का हुनका फुटबॉलर बनबऽ चाहैत छलाह तऽ प्रसिद्ध फुटबॉलरक नाम पर हुनक नाम राखि देलनि, मुदा हिनक मोन तऽ साइकिलिंग मे रमल छल। खेलो इंडिया स्कीमक अंतर्गत हिनक चयन सेहो भऽ गेल आ आइ देखू ई साइकिलिंग मे एकटा नव कीर्तिमान रचि देलनि। भिवानीक प्रशांत सिंह कन्हैया पोल वॉल्ट इवेंट मे स्वयं अपने नेशनल रिकॉर्ड ब्रेक केलनि अछि। 19 वर्षक प्रशांत एकटा किसान परिवार सँ छथि। अहाँकेँ ई जानि कऽ आश्चर्य हैत जे प्रशांत माटि मे पोल वॉल्टक प्रैक्टिस करैत छलाह। ई जनबाक बाद खेल विभाग हुनक कोच केँ दिल्लीक जवाहरलाल नेहरू स्टेडियम मे एकेडमी चलेबा मे मददि केलक आ आइ प्रशांत ओतऽ प्रशिक्षण प्राप्त कऽ रहल छथि। मुंबई केर करीना शांक्ताक कथा मे कोनो परिस्थिति मे हारि नहि मानबाक एकटा हौस प्रत्येक केँ प्रेरित करैत अछि। करीना स्विमिंग मे 100 मीटर ब्रेस्ट स्ट्रोक स्पर्धाक अंडर 17 कैटेगरी मे गोल्ड मेडल जीतलनि आ नव नेशनल रिकॉर्ड बनेलनि। 10th standard मे पढ़ऽ वाली करीना लेल एकटा समय एहनो आयल जखन नी इंजुरीक कारणे चलैत ट्रेनिंग छोड़ऽ पड़ल छलनि। मुदा करीना आ हुनक माय हिम्मत नहि हारलनि आ आइ परिणाम हमरा सभक सोझाँ अछि। हम प्रत्येक खिलाड़ी लोकनिक उज्जवल भविष्यक कामना करैत छी। एकरा संगहि हम प्रत्येक देशवासी लोकनि दिस सँ हिनका सभक पेरेंट्स केँ सेहो नमन करैत छी जे निर्धनता केँ बच्चा सभक भविष्यक अड़चन नहि बनऽ देलनि। हम सब जनैत छी जे राष्ट्रीय खेल प्रतियोगिताक माध्यम सँ जतय खिलाड़ी सबकेँ अपन पैशन देखेबाक अवसर भेटैत अछि, ओतहि ओ दोसर राज्यक संस्कृति सँ सेहो परिचित होइत छथि। एहि लेल हम सब खेलो इंडिया यूथ गेम्स केर अनुरूप प्रत्येक बरख खेलो इंडिया यूनिवर्सिटी गेम्स सेहो आयोजित करबाक निर्णय लेलहुँ अछि। संगी लोकनि, अगिला मास 22 फरवरी सँ 1 मार्च धरि ओडिशाक कटक आ भुवनेश्वर मे पहिल खेलो इंडिया यूनिवर्सिटी गेम्स आयोजित भऽ रहल अछि। एहि मे भागीदारीक लेल 3000 सँ बेसी खिलाड़ी क्वालिफाई कऽ चुकला अछि। हमर प्रिय देशवासी लोकनि, एग्जामक सीजन आबि चुकल अछि तऽ जाहिर अछि सभ विद्यार्थी अपन अपन तैयारीक अंतिम शेप देबा मे जुटल हेता। देशक करोड़ों विद्यार्थी संगी लोकनिक संग परीक्षा पे चर्चाक अनुभवक बाद हम विश्वासक संग कहि सकैत छी जे देशक युवा आत्मविश्वास सँ भरल अछि आ सभ चुनौतीक लेल तैयार अछि। संगी लोकनि, एक दिस परीक्षा सब आ दोसर दिस सर्दीक मौसम, एहि दुनूक बीच हमर आग्रह अछि जे स्वयं केँ फिट अवश्य राखी, थोड़ बहुत एक्सरसाइज अवश्य करी, थोड़े खेली कूदी। खेलकूद फिट रहबाक मूल मंत्र थिक। ओना हम एम्हर देखैत छी जे फिट इंडिया के लऽ कऽ बहुत रास इवेंट्स होइत अछि। 18 जनवरी के युवा लोकनि देश भरि मे साइक्लोथॉन केर आयोजन केलनि, जाहि मे सम्मिलित लाखों देशवासी लोकनि फिटनेस केर संदेश देलनि। हमर न्यू इंडिया पूर्ण रूपेण फिट रहय, एहि लेल प्रत्येक स्तर पर जे प्रयास देखबाक लेल भेटि रहल अछि ओ उमंग आ उत्साह सँ भरि देबऽ वाला अछि। पछिला बरख नवंबर मे आरंभ भेल फिट इंडिया स्कूल केर मुहिम सेहो आब रंग आनि रहल अछि। हमरा बतायल गेल अछि जे एखन धरि 65,000 सँ बेसी स्कूल सब ऑनलाइन रजिस्ट्रेशन कऽ फिट इंडिया स्कूल सर्टिफिकेट प्राप्त केलक अछि। देशक बाँचल सभ स्कूल सँ हमर आग्रह अछि जे ओ फिजिकल एक्टिविटी आ खेल केँ पढ़ौनीक संग जोड़ि फिट स्कूल जरूर बनाय। एकर संगहि हम सभ देशवासी लोकनि सँ ई अपील करैत छी जे ओ अपन दिनचर्या मे फिजिकल एक्टिविटी केँ बेसी सँ बेसी जोर देथि। रोज अपना के मोन पारी जे हम फिट तऽ इंडिया फिट। हमर प्रिय देशवासी लोकनि, 2 सप्ताह पहिने भारतक फराक फराक हिस्सा मे भिन्न भिन्न त्योहार सभक धुमसाही छल। जखन पंजाब मे लोहड़ी उमंग आ उत्साहक ताप पसारि रहल छल, तमिलनाडुक बहिन आ भाई लोकनि पोंगलक त्योहार मना रहल छलाह, तिरुवल्लुवरक जयंती कऽ रहल छलाह। असम मे बिहूक मनोहारी छटा देखबाक लेल भेटि रहल छल। गुजरात मे चहुदिस उत्तरायणक धूम आ पतंग सब सँ भरल आकाश छल। एहन समय मे दिल्ली एकटा ऐतिहासिक घटनाक गवाह बनि रहल छल। दिल्ली मे एकटा महत्वपूर्ण समझौता पर हस्ताक्षर कयल गेल। एकर संगहि लगभग 25 बरख पुरान ब्रू रियांग रिफ्यूजी क्राइसिस एकटा दुखद चैप्टर केर अंत भेल, सदा सदाक लेल समाप्त भऽ गेल। अपन बिजी रूटीन आ फेस्टिव सीजन के कारणे अहाँ संभवतः एहि ऐतिहासिक समझौताक विषय मे विस्तार सँ नहि बुझि पौलहुँ अछि। एहि लेल हमरा लागल जे एहि विषय मे मोनक बात मे अपने सँ अवश्य चर्चा करी। ई समस्या 90 दशकक अछि। 1997 मे जातीय तनावक कारणे ब्रू रियांग जनजातिक लोक सबकेँ मिजोरम सँ बहरा त्रिपुरा मे शरण लेबऽ पड़ल छल। एहि शरणार्थी लोकनि केँ नॉर्थ त्रिपुराक कंचनपुर स्थित अस्थायी कैंप सभमे राखल गेल। ई बड़ कष्टकारक छल जे ब्रू रियांग समुदायक लोकसभ शरणार्थीक रूपमे अपन जीवनक एकटा महत्वपूर्ण भाग गमा देलक। हुनका सभक लेल कैंपमे जीवन कटबाक मतलब छल सभ बुनियादी सुविधासँ वंचित हैब। 23 बरख धरि ने घर, ने जमीन, ने परिवारक लेल, बीमारीक लेल इलाजक प्रबंध आ ने धिया-पुताक लेल शिक्षाक चिंता अथवा ओकरा लेल सुविधा। कनेक सोचू, 23 बरख धरि कैंप सभमे कठिन परिस्थितिमे जीवन यापन करब हुनका लेल कतेक दुष्कर रहल हैत। जीवनक सब क्षण, सब दिनक एकटा अनिश्चित भविष्यक संग बढ़ब कतेक कष्टप्रद रहल हैत। सरकार सभ आयल आ चलि गेल, मुदा हिनका सभक पीड़ाक समाधान नहि निकलि पाओल। मुदा एतबा कष्टक अछैतो भारतीय संविधान आ संस्कृतिक प्रति हुनक भरोस अटल बनल रहल आ एहि भरोसक परिणाम अछि जे हुनक जीवन मे आइ एकटा नव भोर आयल अछि। समझौताक अनुसार आब हुनका लेल गरिमापूर्ण जीवन जीबाक बाट खुजि गेल अछि। अंततः 2020क नव दशक ब्रू रियांग समुदायक जीवन मे एकटा नव आशा आ उमेदक किरण लऽ कऽ आयल। लगभग 34,000 ब्रू शरणार्थी लोकनिकेँ त्रिपुरा मे बसाओल जायत। एतबे नहि, हुनक पुनर्वास आ सर्वांगीण विकासक लेल केंद्र सरकार लगभग 600 करोड़ टाकाक मदति सेहो करत। सभ विस्थापित परिवारकेँ प्लॉट देल जायत, घर बनेबामे हुनक मदति कयल जायत। एकर संगहि हुनक राशनक प्रबंध सेहो कयल जायत। ओ आब केंद्र आ राज्य सरकारक जनकल्याणकारी योजना सभक लाभ उठा सकता। ई समझौता कतेको कारणसँ बहुत खास अछि। ई कोऑपरेटिव फेडरलिज्म के भावना के प्रकट करैत अछि। समझौताक लेल मिजोरम आ त्रिपुरा दुनू राज्यक मुख्यमंत्री उपस्थित रहथि। ई समझौता दुनू राज्यक जनताक सहमति आ शुभकामने सँ संभव भेल अछि। एकरा लेल हम दुनू राज्यक जनताक, ओहिठामक मुख्यमंत्री लोकनिक विशेष रूपसँ आभार प्रकट करऽ चाहैत छी। ई समझौता भारतीय संस्कृति मे समाहित करुणा भाव आ सहृदयता के सेहो प्रकट करैत अछि। सबके अपन बुझि कऽ चलब आ एकजुटताक संग रहब एहि पवित्र भूमिक संस्कार सभमे रचल बसल अछि। एक बेर पुनः एहि राज्य सभक निवासी लोकनि आ ब्रू रियांग समुदायक लोक सभकेँ हम विशेष रूपसँ बधाई दैत छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, एतबा पैघ खेलो इंडिया गेम्सक सफल आयोजन करऽवला असममे एकटा आर पैघ काज भेल अछि। अहाँ सेहो न्यूजमे देखने हैब जे एम्हर किछु दिन पूर्व असममे 8 भिन्न भिन्न मिलिटेंट ग्रुपक 644 लोक सभ अपन हथियारक संग आत्मसमर्पण केलक। जे पहिने हिंसाक बाट पर चलि गेल छलाह ओ अपन भरोस शांतिमे जतौलक आ देशक विकासमे भागीदारी बनबाक निर्णय लेलक अछि। मुख्य धारामे घुरि अयला अछि। पछिला बरख त्रिपुरामे सेहो 80 सँ बेसी लोक हिंसाक बाट छोड़ि मुख्य धारामे घुरि अयला अछि। जे लोकनि ई सोचि हथियार उठा लेने रहथि जे हिंसा सँ समस्या सभक समाधान निकालल जा सकैत अछि, हुनकर ई भरोस दृढ़ भेल अछि जे शांति आ एकजुटते कोनो विवाद के सोझरेबाक एकमात्र बाट अछि। देशवासी लोकनि के ई जानि कऽ बेसी प्रसन्नता हेतनि जे नॉर्थ ईस्ट मे इंसर्जेंसी बहुत बेसी मात्रा मे कम भेल अछि आ एकर सबसँ पैघ कारण ई अछि जे एहि क्षेत्र सँ जुड़ल प्रत्येक मुद्दा के शांतिक संग ईमानदारी सँ गपशप कऽ सोझराओल जा रहल अछि। देशक कोनो भाग मे एखनो हिंसा आ हथियारक बल पर समस्या सभक समाधान ताकि रहल लोक सभसँ आइ एहि गणतंत्र दिवसक पावन अवसर पर अपील करै छी जे ओ आपस घुरि आबथि। मुद्दा सबके शांतिपूर्ण तरीका सँ सोझरेबा मे अपन आ एहि देशक क्षमता पर भरोस राखथि। हम 21म सदी में छी। जे ज्ञान, विज्ञान आ लोकतंत्रक युग थिक? की अपने कोनो एहन जगहक विषयमे सुनने छी जतय हिंसासँ जीवन नीक भेल हो? की अपने कोनो एहन जगहक विषयमे सुनने छी जतय शांति आ सद्भाव जीवनक लेल मुसीबत बनल हो? हिंसा कोनो समस्याक समाधान नहि करैत अछि। दुनियाक कोनो प्रकारक समस्याक हल कोनो आन समस्या उत्पन्न केलासँ नहि, अपितु बेसीसँ बेसी समाधान ताकिए कऽ भऽ सकैत अछि। आउ हमसभ एकजुट भऽ एकटा एहन नव भारतक निर्माणमे लागि जाय जतय शांति सभ सवालक जवाबक आधार होय, एकजुटता सभ समस्याक समाधानक प्रयासमे होय आ भैयारी सभ विभाजन आ बंटवारा सभक प्रयासकेँ नाकाम करय। हमर प्रिय देशवासी लोकनि, आइ गणतंत्र दिवसक पावन अवसर पर हमरा गगनयानक विषयमे बतबैत अपार हर्ष भऽ रहल अछि। देश ओहि दिशामे एकटा आर डेग आगू बढ़ि चलल अछि। 2022 मे हमर आजादीक 75 बरख पूर्ण होबय वाला अछि आ ओहि अवसर पर हमरा गगनयान मिशनक संग एकटा भारतवासीकेँ अंतरिक्षमे लऽ जेबाक अपन संकल्पकेँ सिद्ध करबाक अछि। गगनयान मिशन 21म सदीमे साइंस एंड टेक्नोलॉजी केर क्षेत्रमे भारतक एकटा ऐतिहासिक उपलब्धि हैत। नव भारतक लेल ई एकटा मीलक पाथर साबित हैत। संगी लोकनि, अहाँके बुझले हैत एहि मिशनमे एस्ट्रोनॉट अर्थात अंतरिक्ष यात्रीक लेल 4 उम्मीदवार सभक चयन कऽ लेल गेल अछि। ई चारू युवा भारतीय वायुसेनाक पायलट छथि। ई होनहार युवा भारतक कौशल, प्रतिभा, क्षमता, साहस आ सपना सभक प्रतीक छथि। हमर चारू मित्र अगिला किछुए दिनमे ट्रेनिंग लेल रूस जायवला छथि। हमरा भरोस अछि जे ई भारत आ रूसक बीच मैत्री आ सहयोगक एकटा आर स्वर्णिम अध्याय बनत। हिनका 1 बरखसँ बेसी समय धरि प्रशिक्षण देल जेतनि। एकर बाद देशक आशा आ आकांक्षा सभक उड़ानकेँ अंतरिक्ष धरि लऽ जेबाक जिम्मा हिनके मे सँ कोनो एकटा पर हेतनि। आइ गणतंत्र दिवसक शुभ अवसर पर एहि चारू युवा लोकनि आ एहि मिशनसँ जुड़ल भारत आ रूसक वैज्ञानिक एवं इंजीनियर लोकनिकेँ हम बधाई दै छी। हमर प्रिय देशवासी लोकनि, पछिला मार्चमे एकटा वीडियो मीडिया आ सोशल मीडिया पर चर्चाक विषय बनल रहल छल। चर्चा ई छल जे कोना 107 बरख केर एकटा बुजुर्ग माँ राष्ट्रपति भवन समारोहमे प्रोटोकॉल तोड़ि कऽ राष्ट्रपति जी केँ आशीर्वाद दै छथि। ई महिला छली सालुमर्दा थिमक्का, जे कर्नाटकमे वृक्ष माताक नामसँ प्रख्यात छथि आ ओ समारोह छल पद्म पुरस्कारक। अत्यंत साधारण बैकग्राउंडसँ अयनिहारि थिमक्काक असाधारण योगदानकेँ देश जनलक, बुझलक आ सम्मान देने छल। हुनका पद्मश्री सम्मान भेटि रहल छल। संगी लोकनि, आइ भारत अपन एहि महान विभूति लोकनिकेँ लऽ कऽ गर्वक अनुभूति करैत अछि। जमीनसँ जुड़ल लोक सभकेँ सम्मानित कऽ गौरवान्वित अनुभव करैत अछि। प्रत्येक बरख जकाँ काल्हि साँझकेँ पद्म पुरस्कार सभक घोषणा कयल गेल अछि। हमर आग्रह अछि जे अहाँ सब हिनका लोकनिक विषयमे अवश्य पढ़ी, हिनक योगदानक विषयमे परिवारमे चर्चा करी। 2020क पद्म पुरस्कार सभक लेल एहि बरख 46,000 सँ बेसी नामांकन प्राप्त भेल अछि। ई संख्या 2014क तुलनामे 20 गुना सँ बेसी अछि। ई आंकड़ा जन-जनक एहि भरोसकेँ देखबैत अछि जे पद्म अवार्ड आब पीपल्स अवार्ड बनि चुकल अछि। आइ पद्म पुरस्कारक सभटा प्रक्रिया ऑनलाइन अछि। पहिने जे निर्णय सीमित लोक सभक बीच होइ छल, ओ आइ पूर्ण रूपसँ पीपल ड्रिवेन अछि। एक प्रकारे कही तऽ पद्म पुरस्कार सबकेँ लऽ कऽ देशमे एकटा नव भरोस आ सम्मान उत्पन्न भेल अछि। आब सम्मान पौनिहारमे सँ कतोक लोक एहन होइ छथि जे परिश्रमक पराकाष्ठा कऽ जमीनसँ उठल छथि। सीमित संसाधनक बाधा सभ आ अपन लग पासक घनघोर निराशाकेँ तोड़ैत आगू बढ़ल छथि। दरअसल हुनक मजगूत इच्छा शक्ति, सेवाक भावना आ निस्वार्थ भाव हमरा सबके प्रेरित करैत अछि। हम एक बेर पुनः सभ पद्म पुरस्कार विजेता लोकनिकेँ बधाई दै छी आ अहाँ सबसँ हुनक विषयमे पढ़बाक लेल, बेसी जनतब जुटेबाक लेल विशेष आग्रह करै छी। हुनकर जीवनक असाधारण कथा पिहानी समाजकेँ सही अर्थमे प्रेरित करत। हमर प्रिय देशवासी लोकनि, पुनः एक बेर गणतंत्र पाबनिक बहुत बहुत शुभकामना। ई पूरा दशक अपनेक जीवन में, भारतक जीवन में नव संकल्प वाला बनाए, नव सिद्धि वाला बनाए आ विश्व भारत सँ जे अपेक्षा करैत अछि ओहि अपेक्षा सबके पूर्ण करबाक सामर्थ्य भारत प्राप्त कऽ कऽ रहए। एहि एकटा भरोसक संग आउ नव दशकक आरंभ करै छी। नव संकल्पक संग माँ भारतीक लेल जुटि जाइ छी। बहुत बहुत धन्यवाद। नमस्कार।